भारत निर्मित दुईटी कप सिरप पी उज्बेकिस्तान रे चली जाइछि 19 शिशुंक जीवन। उज्बेकिस्तान रे एभली संवेदनशील घटना को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन जारी करिछि स्वतंत्र रिपोर्ट। नोएडार दुईटी कप सिरप उपरे प्रतिबंधक लगाइछि WHO। भारतर नोएडा स्थित औषध कंपनी मैरियन बायोटेक द्वारा प्रस्तुत होइतिला एही दुईटी कप सिरप। आम्ब्रोनोल और DOK1 नामक दुईटी कप सिरप जोगु एभली अघटन घटितिला, जहाकु पी उज्बेकिस्तान रे जनक परे जणे 19 जन शिशुंकर मृत्यु होइतिला। एणु एही कप सिरप को पिलामानंकु न देबाकू WHO परामर्श दैछि। जारी होइतिबा रिपोर्ट मुताबक मेडिकल प्रोडक्ट सतर्क सूचना रे विश्व स्वास्थ्य संगठन कहिछि मैरियन बायोटेक द्वारा प्रस्तुत उक्त औषध गुड़िक अति निम्न मानर उत्पाद। गुणवत्ता बा गाइडलाइन को आधार करी एसबु कप सिरप प्रस्तुत होई नाही। WHO तार वेबसाइट रे उल्लेख करिछि जे उज्बेकिस्तान रे गत डिसेंबर 22 रे चिन्हट होइतिला एही दुईटी डुप्लिकेट औषध। परे WHO मेडिकल प्रोडक्ट अलर्ट एही सतर्क सूचना जारी करिछि। विश्व स्वास्थ्य संगठन आहुरी मध्य कहिछि उज्बेकिस्तान रो नेशनल क्वालिटी कंट्रोल लैबोरेटरी रे मध्य एही दुईटी कप सिरप रो विश्लेषण करा जायतिला। एथिरु स्पष्ट होइतिला उभय औषध रे अति मात्रा रे डाइथिलिन ग्लाइको बा एथिलिन नामक रासायनिक पदार्थ रहिछि। एही काश सिरप दुईटी खाइबा परे 19 जन पिलांकर मृत्यु होइतिबा कथा गत डिसेंबर 22 रे उज्बेकिस्तान अभियोग करितिला। सेहीपरि गत सप्ताह रे केंद्र स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडवीय कहिथिले काश सिरप डोकल मैक्स रे भी विभिन्न रासायनिक पदार्थ मिसिथिबा खबर सामना को आसिछि। एहाकु दृष्टि रखी नोएडार एही मैरियन बायोटेक कंपनी रो समस्त औषध निर्माणर गतिविधि उपरे तीक्ष्ण नजर रखा जायतिला। एबे WHO रो प्रतिबंधक परे उत्तर प्रदेश सरकार पक्षरु मैरियन बायोटेक कंपनी को सील करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट निरपेक्ष।